आ जहिया से आयल बार आ जिंदगी में जान हो, जहिया से आयल बार आ जिंदगी में जान हो, आ तहिया से बुझा तारू अपना के धन मान हो। असगरुआ कैला स्पीकर के फाड़ै छी? भौजी, हमरा घर वाली के कुछो भ जाए त कनिको ने तकलीफ होइया, आ हमरा मोटरसाइकिल के जे कुछो भ जाए भौजी त जेना बुझाइत रहैया सार हमरा छाती पर करेजा जाय छै, आरा के यारी चलि रहल है। कैला नहीं बुझाइत? कैला कि ससुराल में दहेज में देने हब ना ई कह दै छी भौजी, दहेज में नहीं कहियो, ई हमर मेहनत के कमाई है। हमर बाप जे हमरा जन्मन गए बेटा के रूप में, ओकर कमाई ये मोटरसाइकिल है। हाँ, ये खाली यही के की गो ससुराल में गाड़ी देने है, गांव में केकरो देने ही से? ए भौजी, देने तो सब कोई के, लेकिन हमरा जगह नहीं केकरो देने। अरे गेले हाय अपन बात कर तो कथी देलक? एगो वाह 1.5 साल के पारी भैया, वही पारी पर जे बैठले सर बमई के फेन वहां गा पे भाग गेल। हे चुप, पारियो देलक त कते साल तक ले रहल? आ एगो देले रहे कथी, वो अहाँ के बाप के बियाह के साइकिल से ने टूटला बा, सार के खाली 2 मिनट पर पंचरे होए। हाँ हाँ, देखै छी मोटरसाइकिल त ससुराल से मिल गेला, आ तेल भरवे लागी ढौआ दैया कि नहीं? ई बड़ाई कोई ना हम ससुराल। छोड़ू ना भौजी, बड़ाई के कोन बात है, देने है तब बाजै छी। हाँ ये बाजू ना, हम त कहै छी पूरा गांव भोज। अरे हम बुझै छी भौजी, अहाँ हमरा मोटरसाइकिल देख के जरै छी और कुछो ना। ये हम दीदी, कनिया देखा दू ना। हाँ, तेरी के कनिया बाद में देखब, कनिया देखे से पहले हमर मोटरसाइकिल के देखू। गई माय गई, एलिए कनिया देख लेते, हमरा गाड़ी देखबे है। गाड़ी देख लेली त बुझू भौजी हमरा कनिया के देख लेली। ये दीदी, हमरा कनिया के देखा दू त। भौजी, 50 के एवरेज दिए। ये त कत आ ओतबे नहीं भौजी, ट्यूबलेस आए में पंचर न होय छै। हम नहीं बुझै छी, गाड़ी घोड़ा दी। आ ओतबे नहीं भौजी, ई जे है ना हमर स्विच से स्टार्ट होय छै, किक ने मारे पड़ी है। ये कनिया देखे के रीति व्यवहार होई, गाड़ी न। एक कनमा तेल में 17 किलोमीटर चल जाय छी। ये तो उ चीज एकरा के सुनबै छी, एकरा कोनो गाड़ी हाँका के ही से? गाड़ी नहीं हाके के, लेकिन पेट से पास करा देबी त ठीके रहते ना। कथी कहै छी कनिया, जाहि दिन से बियाह भेलै गाड़ी देलकै ना त ओकरे धक सुतिया, ओकरे धक उठै, जेना केकरो गाड़िए नहीं रहै। सुहाग रात के दिन सब लोग कनिया ले जाए, लेकिन सुहाग रात के दिन हम माल घर में रही गाय के धरे, वही गाड़ी पर बैठ के हम भर रात सुहाग रात मनैली। भगवान है, चुप रह, जी हम से बज चलू कनिया हम देखा। ओए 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 ओए, हमर सुनो। कथी ये? सुनो हमर, कनिया देखे से पहले हमरा गाड़ी के देख के मुंह दिखाई दू, तकर बाद अहाँ देखब हमरा घर वाली के। ये हम भौजी, अहाँ कनिया के मुंह देखा दियो, मतलब गाड़ी के मुंह देखा दियो। आबे कनिया देख ला। जे देबे के दियो। देख लियो। जाओ ना। हम कनिया देखो ना। आ, जाओ ना वही के दर से देखू ना यार, कनिया के मुंह न देखब अहाँ। हम नहीं देखब दीदी, हम जाइ छी घर, ओहन कनिया तनिया हम नहीं देख। ये बुझ गेलियै भौजी, ई मौगी के 2 रुपया न छलिया। कोही बा कहाँ के वन कनिया त बार बार आती, गाड़ी कहीं बार बार आता है। चुप, जे मन है से करू है। हे सुना ना। ली आप हम चल ली आपके इनका। हे ये। हाँ। तरकारी ले लो कनी। बाबा, ये मोटरसाइकिल में हम अभी तरकारी लाबे का। ये तो ये हम बजा जाओ, जाओ ना गो। हम नहीं जाबे मोटरसाइकिल से। ये तो गाड़ी का ये काम है। भागली की ना। ये असगरुआ, ये। ओ बाप, ई कोही बा कोनो काम के नहीं है। गांव के के अभी कनियो देख लागी त कनियो नहीं देख दै है। कनियो कथी सोचतै जे हमरे बाप के दहेज में देल गाड़ी के एते वैल्यू कइने है, आ हम छी त हमरा कोनो वैल्यू नहीं है। एना करै छी, दऽ अबै छी भूजा के छली खाइब। ला है। करू ना बढ़िया से मेकअप। करै छी, रुकू ना। ये ये एगो बात कहू? कहू ना दीदी। लेकिन हमर ननद चल गेली हीरा तो एको ठोप न बढ़िया लगे। ये दीदी आइए त चले आए त। चल तो अति से बात है, लेकिन रहली तो बड निक लगैत रहे। हाँ ये भौजी केना चल गेल नहीं? गे तोरा तू तो दोसर कोई छे, हमरा तो अपन दीदी छला, बुझी ना हमरा कते सोचाया कनाया। आया लुकिया कनाया, मुंह देखत नहीं लगैया कनाया अहाँ के। अब कथी करी? कनिया, गाड़ी पर सब सामान सब लोड कर देली है, कते परेशानी तो सब बैठ के खाली बातचीत कर। कथी करी त? कथी करते, कपड़ा जे किन के लेल हगा दै के लागी से का है? घर में ले तो ल के आवर घर में धाइल रहते, जाय के लेत नहीं हमरा। हो बाबू, हमहू चलियो। के चुप, हमहू जइयो बजै छै, ओहि लगी कथी हम रह लागी जाइ छियै विदागरिये करवा लागी तऽ जाइ छियौ बहिन के लेने वही लगी भेंट घाट करिहे ने। नहीं कहलिए चल जीते ना त निमन रहते, दीदिया जोरे हमहूँ चल अइती। लू बाबू। चलि एला कनी। कथी कहै छी, ओहिमे मेहमान के कपड़ा है। हाँ, आई में आ एहिमे बौआ के। ए अच्छा एना कर, तू सब बढ़िया देखा रहिया आ भानसा भात सवेरे कल हम उमर से केला के सवेरे लौटबा। अल्लू ठीक है। तब उ रहते काका दिया। हम सब सब कऽ लेबै, ठीक से जा। ठीक है, तब उ रहते बाबू दिया। हमरा आ ला जाओ। सनेस आनि दिहा। लाओ ने भौजी जल्दी जल्दी। ये लै ली लू। लेकिन गाड़ी ये बड़ी कैला ओकरा गाड़ी पर बैठे छियै, वहु लागी देखत त नगद है के बात कतरो ढोआ। सारी स्प्रिंग वाला देले है ना। ये कैला छूछा करै छी से कहू त। बजित रहै छै। बजित रहै है कि एना के हम सब भीड़ दै छी त ओकरा करेंट लागि जाइ लू ढोआ धरू। हे लेकिन हाके में बड़ ई स्लेटर है। ये कैला भीड़ छी कते बाज कहू सुखरा बात कह त नीक लागत। नहीं, छोड़ू अभी नहीं घरे। कथी कथी ल लेबै? कोबी ल लेब, कथी कहै टमाटर ल लेब, हरियरका मिरचाई ल लेब, बंधा कोबी ल लेब आ बहुत त 1 किलो भंटा ल लेब जा। अच्छा ठीक है। इनका या ई बा ई बड़ी थुथुर है। नहीं एगो बात कहू भौजी, सही में सार सोमवार पर हम देखले रहिए ए कनिया से बेसी गाड़िए सुंदर है। हाँ ये बड़ सुंदर है, जाओ ना। कथी कथी कहलिए एक बेर कह दू, भूल गेली। गई my गई बंधा कोबी, फूल कोबी, टमाटर, मिरचाई, भंटा एते चीज लिए के जा जा जा। गोर लगै छी बाबू। खुश रह बुआ, खुश रह। ई सब धरे बुआ आ कले सनेस बारी सब गाड़िए पे उतरा दितो त होइते ना। ये सुखरा बाजार कनी देर में जाब, कनी गाड़ी पर से सामान उतरा दियो त। हम जे सनेस बारी उतारा। ये बउआ असगरवा न है, जान उतार दो ना कनी। अब गाड़िए पर अति गाड़ी वाला नहीं त चल जतै। ठीक है ठीक है। उतार जा बुआ, गाड़ी वाला कौन लेके भजती ओकरा? बाबू जानकारियो नहीं देलकै है। कथी के हबर हबर में नहीं होते कह के फुरे लिया। ए अच्छा अब रुक अब अही ला बैठे छी के कुर्सी लेने छी बाबू, रुक ना। होत गाड़ी अही ला धाइले नजमान कत है नहीं देखले नजमान के अभी तक नहीं निकल लिया। लुक हो केना सुकरा जा कहाँ गेल ला भैया? अरे हम कते गेल छली छोड़ला, तू कते गेल चले? भौजी के देखे गेल छली। हाँ ते भौजी के देखिए हमरा गाड़ी बजे कहीं नजरो पड़ गेल ना, सार आंख निकल के गोटी गोटी खेलबौ। गाड़ी गाड़ी बड करी छ ना। हाँ। गाड़ी आई पार होए वाला है। गाड़ी पार होए वाला है? रे कौन बेटा, कौन बेटा हमरा गाड़ी के पार कर सार के तेकरा त हम दुनिया से पार कर देबै। तोहर ससुर बेटा। ससुर आले हमरे दूर चोटा नहीं तर तो बेटा थोड़ी ना होती, ससुर होती तो कह के चाहिए ना कल वो गाड़ी ला जाए करिए। हम गाड़ी उड़ी नहीं देबै सर, गाड़ी ला जाए के तो बेटी के ला जाए, गाड़ी हम नहीं देबै। ए बड़ प्यार है ना तोरा गाड़ी से। आप देखा हम की चाल चली छियो, नई गाड़ी के चक्कर में ससुर के सामने मुँहे भरे गिरला तब कहिया तू अपने मने नहीं ले जाए देबू, उ देले हा त ले जा तो। ए देले है त कथी देले अपने मने हो विधि विधान होई छी देख। विधि विधान हम नहीं मानबै, केना मान जेबै विधि विधान? हम पहले हमर मन भरती तब न ल जतै। तोहर मन भरुक चाहे नहीं भरुक, आयल है तोहर ससुर कहित रहलै या गाड़ी के विदागरी कराबे या लेके जा। ए जो जो गाड़ी के अपने हमरे बगैर मर्जी से गाड़ी के विदागरी करा लेते सर, हम खून क देबै ते गाड़ी। अच्छा देखी छी हमहु केना रोक लै छहु। बाबू कहलिए आइए ल जैते विदागरी। हाँ आई बुध दिन है ना तो बढ़िया दिन है ओइ दुआरे। गोर लगे छी बाबू। ए खुश रहो नजमान। तब अब ठीके है अब केना बाबू भेंट उठ के लिए या? भेंट उठ भ गेलै, सोचलिए जे नजमान आइए ल जेबै के। आइए ल जेबै? भौजी कहियो ना अभी नहीं ल जतै। ये विदागरी करवाएल ही त हम केना मना क दिए? ई अपने मने हमरा से एको बेर ने पुछलक के विदागरी भ जतै, ओना कहियो अभी ना होतै। चुप अहाँ अगाडि अगाडि नहि बाजू त। हम त जाही न देबै। बाबू सुनो को न त जब मन बने गेल है त ल जाको फेर कते दिन ये अइया कोनो दुख है से ल जतै? दुख तकलीफ के कोनो बात नहीं नजमान, कहली यह रीति रिवाज है तो वही अनुसार से सबके चलऽ पड़ी ने। ल जेबै तो कोनो दिक्कत अहाँके? नहीं नहीं बाबू कोनो रीति रिवाज हम नहीं बुझबै, एते जल्दी जे हमरा नींद न होय। चुप ओकरा बिना हमरा नींद न होतै। हे बेसी बकवास नहीं करते गार्जियन हम। भरि भरि रात जाइ छै ओकर हम सपना देखै छियै। ये बुझली अहाँ के बड़ मानै छी। भौजी अहाँ नहीं बुझै छियै, प्यार करै छियै, हमरा जान से ज्यादा प्यार करै छियै। हाँ चुप बाबू जे विधि व्यवहार है ना ल के जा, लेकिन फेर अपने मने ल जाय देबै हम। लाते कि फेर हाँ, फेर पुगा नहीं नहीं बाबू एते बड़ गालिया नहीं करू। या कैला यहाँ एक अपने मने ल सोना के सोना के तोरा बिना के न रहबै के मोती। ये दिमाग ना हबा कथी सोचत अहाँ के ससुर? कुछो सोचो हम नहीं रहबै एकरा बिना ये ये भौजी। दिमाग ना हबा कथी कहती देखू त केना नाम ए दाम रंग बिरंग के ख्वाब देखले कि एकरा लके जबै कतऽ से कतऽ घूमे। आबऽ दियौ ई विधि विधान क के आबऽ दियौ त जतऽ मन होत ततऽ अहाँ सब घूमब तब फिरब। पुरान भऽ जेतै तऽ ओते माइलेज नहीं देतै। माइलेज? हाँ। बड़ बढ़िया मेंटेन करके रखने छियै भौजी। हाँ। सुनू ने नहि होय नहि तऽ अपना बेटी के हम छोड़ि दै छियै, हम चलि जाइ छी, दोसरे दिन विदागरी करा के लऽ जेबै। बेटी तऽ अब बौआ के लै लागी आयल छलियै, वाह तऽ जिद करै छी तऽ ओहि लए हम कथी बाजू? कथी दिया यहाँ सोच लेलियै? बाबू बाबू हम तो मोटरसाइकिल दिया है सोच लेलियै, एना कर लो ओकरा लऽ जाय वाला बात तऽ लऽ जाउ ना, 2 महीना कते 6 महीना रखत तऽ कोनो दिक्कत नहि है। केहन बता छे बाबू आयल है कनिया के विदागरी कराबे, ए मोटरसाइकिल के विदागरी नहीं। हम मोटरसाइकिल के विदागरी पूछ के चलिए कनिया के विदागरी करा सके छी बाबू। ई अब अहाँके देले तऽ ई लदा कम कथी करे, बेटी के जे रीति रिवाज है लऽ जेबै। अरे बाबू जहिया से जे बियाह भ कैले मोटरसाइकिल के आंख देखल कहिया तहिया से ई सुनाई के गेलै, हिनका बेटी से कम आ मोटरसाइकिल से ज्यादा प्यार भ गेलै। हे तो की करब, रेडी करवा दे बुआ के हम लऽ जेबै। ठीक है बाबू बैठो ना ताले। हाँ, ठीक है, रेडी करवा रेडी करवा दै छियै जल्दी। बाबू प्रणाम, हम तैयारी कराबै छी। करो करो जल्दी, जाय पड़तै, लेट बड भऽ गेलै, साँझ पड़ल जाय वैसा ही भी केना करी नजवान। हमरा बेटीसँ ज्यादा बुझाइ गाड़ीके प्यार करी। कहू तऽ एकरा जिंदगी में जाय शायद कहियो गाड़ी आँखि देखने कि नहीं देखने है, ओते बढ़िया हमर बेटी तेकर नामे चर्चा नहीं, आ गाड़ी के धो धो के चटी हीरा सन के बेटी हम एकरा दिल्ली के।